चढ़ल छै, दए दै छियै एकर अथीमे कऽ चढ़ि लेतै। अखनी एबो ने करतै अखनी के। ये ने यहाँ ने हम खेबी तऽ हमरे पेटमे जेतै दिया। मछली छोड़ा दे ना ये ठाड़ भए कऽ देखै छै मछली छोड़ा देलो बाछी कहिए। ये ना की कीन लेलहुँ एकटा हना या सारा नीक चीज खाय लए नहि नीक लागै छै। आ मुँह ताकै छी, चढ़ ने, चढ़ ने। जोन जोन जो चढ़ियन देखते कोई देखै छियै ने से कोई आबै नहि, नहि तऽ लाइए के चलि जेतै। जोन जो जो ने चढ़ियौ, मुँह ताकै छै ओने। जो ने एते देर तऽ चढ़ियो लन दै छियै। कोई एगो नहि ने करै छै। तब हम दुपहरमे लए के लियौ तोरा, आब अखनी चढ़बो ने कर छी। ई तऽ मुँह ताकै छै। मन तन खराब भए गेल तोरा? मर उ बाछी गाय अथियम छै मरचाइम की केना के छी हम जबरदस्त अपन खेत में नहीं ठोकल छै एना परती छै तने नहीं ठोकै छै। आ ई हम मर के छी अहाँ ये नहीं सुनै छियै ओने की ताकै छियै। ई बाछी जे ठोकि देने छियै से अहाँके कनिक विचार करै छी कि नहि करै छी? लाज नहि होइए? ये कथी के लाज हेतै? अखनी तऽ हमर बाछी मुँहो नहि रोपना यऽ। मुँहो नहि रोपने, खुरदा खार केने छै। देखियौ कते अथी करि देने छै से मरचा झड़ि गेल, गोरा गाछ में रहल कुछो छै। नहि करलकै, एतऽ से एतै ठड़ा छै। ओतै से ओतै ठड़ा हो जा, जे कहबै से हेतै। ला ला हमर बाछी। लिअ, हम बाछी लए कऽ जाइ छी। अहाँ जबरदस्ती नहि कहू। हमर मरचाइ खिया से मरचाइ खिया लेलियै। अहाँ जबरदस्ती करे लागै छियै। नहि। बाछी कथी लए देब? एकोटा मरचाइ नहि खेलक। कथी लए देब बाछी? ओतऽ ये मुँहो नहि रोपलक अहाँके अथी मे खेत मे। हर जना तीरू आ पहिले तब बाछी लए जाब, बुझलियै? की की खेलक से मरचाइ मे एकोटा मरचाइ खाय सब छै। देखू, दू गोरा ओतऽ ठाढ़ हो जान के बोलाबू तऽ छै एकोटा गाछ मे मरचाइ? एकोटा मरचाइ गाछ मे छेबे नहि करल पहिले से। पहिले से केना हम रोपने छियै? हम खेत आबि तऽ देखै देखै छलियै। अहाँ एखने एलियै तऽ कहै छियै नहि छै। नहि छल मरचाइ। जबरदस्ती नहि ने करू। कहलू तऽ हर जना तीर दिया तब लए जायब। कथी कर जना तीरबै? कहली कि एकटा बाछी नहि लेने छियै, आबै छियै हमरा अथी करै लए। नहि, हम तीरै हर जना। नहि तीरबै तऽ नहि हैत बाछी, जाउ। एते लोक के बाल खुआबै छै, हम हर जना नहि तीरै छी अहाँके। तऽ जे नहि देत ने, जकरा नहि दै छियै तकरा हमरा दिअ पड़त, कहलू ने। अहाँ हमरा नहि चिन्हैत छी, जाउ अपन घर। अहाँ नहि चिन्हने छियै हमरा। बाछी लऽ। कथी लए देब बाछी से? बाछी लै लए लए लिअ तऽ केना लए लै छियै हमरा बाछी। अहाँ डोरी पकड़न रहू, गर्दने से खोलि के लाग। गर्दन जे खोलू ने, खोलि के हिम्मत यऽ तऽ खोलू ने, खोलू ने। लऽ के बैलो चढ़ा लेबै उनटले आ कहै छै गर्दने से खोलि लेबै। तऽ हमर बाछी गले पकड़न छै, चढ़लक अहाँ कतौ? नहि चढ़ले तऽ ठगले कथी लए? हमर खसले रहतै तऽ अहाँ कथी? हमर गाछ में नहि रहतै मरतै तऽ अहाँ कथी लए अथी कथी लए करबै? फँस गेल? हम तऽ कथी कहलियै नहि देखू तऽ आबि के ई मरचाइ अकोटा गाछ में रह देने छै। बाछी ठगि देने छै, कहै छै लाबू ने। हम यहाँ एते लोग बैल चढ़ा लिए तऽ देबे ने कथी लए करलियै। ठगला बासी तू? एहिमे कुछो नहि छलै तऽ कुछो कथी नहि छलै, अंधुन मरचा फरल रहै, सब सुड़ेर के बासी सब सुनै के खा लेने छै आ कहै छै ये बाछी बाछी नहि देबै। हर जना हमर तीर दिअ सबसे। ला चल, पकड़ के जे हेतै से हेतै, फरियाइए हमर लेबै। बाछी दियौ। ला चल, पकड़ पकड़ लग, ला चल। जे मन हाथ करले हमर बाछी लो। कथी ले? हरदम लोगे बाछी बैल लए खिया करबै के कि अहाँके अथी बाछी दए दए तऽ की करबै हमे? लोगे के बाल में तो कुछो छै है न। नहि छै नहि छै तऽ कथी लए अपना हमर बात- बाछी मन मुँहे चला रोपना छै हमर बाछी मुँहे नहि रोपने छै तऽ अहाँ खड़ा भए छलियै, कहै छलियै चरू चरू, हम नहि सुनै छलियै? हमर बाछी के मन खराब छै। सब मरचा मन सुड़ेर के खराब खा गेलै की लड़का करब? उजरा हम सब मरचा। देखलियै एहिमे चढ़ै छै कि नहि चढ़ै छै, इहो मे मरचाइ नहि खेलक तऽ कथी मन ठीक भए जायत बाछी के? खेबे नहि करलकै। अब चलू बाछी ने, चलू बाछी हँ ने। चलू ने, बाछी लए कऽ जाइ छियै। हँ, बाछी लए कऽ की करबै? सब मरचा सुड़ेर के खा गेलै। नहि आब अहाँ अपना घर वाला के तब लए मरचाइ चलू। ओते हर जना खिए हम नहि लए एक कऽ मन अपन घर वाला के हमर नहि लाबबै तऽ छोड़ि नहि दियौ। जाब, बाछी नहि लए जाब घर वाला के लए कऽ तऽ नहि हैत बाछी, जाउ। दिअ ने बाछी। कथी लए देब बाछी? कहै छी ने नहि देब तऽ नहि देब। हँ ला बाछी, ला ला ने बाछी। बाछी लए जाइ छियै ने। ला बाछी। साल गाम देखू कतेक लोक के जाओ बैठा बात। आ जाओ बैठे। लाबू ने बाछी, नहि देब। ले छोड़ू। कथी लए छोड़बै से? जाओ, जे मन हाथ से जे कर मन 10 से गोरा करबै। बैठाब। अहाँके बेकार में बहुत बुरा गप भए जाय से कहि दै छियै हम। किछो बुरा गप नहि देते। नहि गोरा हैत। बाल में ठोकलिए अपने लोग किछो लोग भेबे के नहि करलै। ले जाओ छोड़ दो, छोड़ दो, जा दियौ ने, एकरा घरे पर जाइ छियै हम, एकरा घरे पर जाके हां ओकरा चलू तऽ घर पर जाके कथी करबै? नहि, बाछी एकरा अपने घर वाला लए गेलै। एकरा दर्द देने से मुँह लगेने ठीक नहि छै। हम हम यदि केना किछो दर्द कहबै जाय तऽ हमरा से केना मुँह लगै तऽ की करबै? पहलवानी करबै तऽ एकरा पहलवानी नहि करबै, हमरा बैल खिया ले। तै केला से बैल घुरतै? नहि। ओकरा घर वाला घर जाके लेबै तऽ कहबै। बैल नहि घुरतै? लड़ाइ करबै तऽ बैल घुरतै? हँ, लड़ाइ करबै तऽ बैल घुर जेतै, दोसर दिन से नहि ने ठोकतै तब। तऽ एना नहि हेतै, ओकरा जे छै से असूल करबै। चलू सबके ओकरा। बैल खिया लेतै, हम ककरो देबे ने करलियै, अहाँके देब से कहै छै। चलू तऽ। तऽ ओते मुँह के जोर छै तऽ से ओकरा घर वाला के ने जाके कहबै। हुनका ले बैल में ठोकि के एकटा बाछी नहि लेना छै? कहिया कतऽ से ओहि नगर घर में पड़ल एकटा बाछी लए कऽ अथी करै छै। बछा बेच कऽ बाछी लेना छै यौ। यौ राम खेलन, यौ दोकानदार साहब, अनियौ ने बाहर ने। नहि सम्हरैया तऽ कथी लए माल जाल पोसै छियै? आइ कोना सूरज उगले? वएह बात तऽ कहै छी, नहि सम्हरैया तऽ कथी लए माल जाल पोसै छियै? हमर पेड़बोटा गेल हैत अहाँ दुआर पर, गेल है? 5 बरस पर आइ बजेली है। जै हमर विदैत केलको तैं भी बजबै छियौ, नहि तऽ ओ घुरि कऽ तऽ थूक तऽ फेकबे ने करबो तोरा दुआरि। के केलको बीबै? तोहर बहुरिया केहन जबरदस्त छौ से पहिने कह तऽ। मरू के तू। बाछी नाना गेलै आ बाढ़ हमरा बाड़ी में ठोकि देलकै तो भाग भेलै। टाइम पर हम नहि गेलियै तऽ हमर घरवाली तऽ ओकरा मारि कऽ वही ने सुता देतियौ ने। तो मर्दा मर्दी हम बुझै वाला आदमी गेलियै जे कहलियै समझाइए दै छियै ओकरा। नहि, हमरा- लेकिन एहन बात होना चाही? सब मरचाइ सुड़ैर के खा गेलै, एकोटा घास नहि खेना छै। मरचाइ खा गेल बा? सब मरचाइ कचका पकलका सब सुड़ैर के खा गेलै। देखी तऽ तोरी भला में, एक दिना खातिर तऽ बाछी चरबै लए गेलै, ओ ठोके। ओ ठोकि देलकै, आड़ में ठड़ा भए के कहै छै खो न, खो न। कथी के पुरना दुश्मनी छौ? हम तऽ हैं? से तऽ ओकरा कहि देने रहियै, रामचन्द्रा भैया से हमरा चलै छै 6 बरस दुश्मनी, बाजा भुकी नहि छै, एके आड़िमे खेत छै, नहि जा दिहे ओकरामे। तऽ हमरा आड़ि पर गेलो कथी ला? गेलो तऽ गेलो, लेकिन सब मरचाइ सुड़ैर के खा गेलै। से बात कनि समझा दियै ओकरा, बुझा दियै। दोसर दिन से यदि तोहर हाँसोटा हमरा दोसर खेतमे चलि गेलो तऽ बड़ा गड़बड़ भए जेतौ, से बात तू ले ले ले, आबऽ दे। छलै कतऽ? ओने बासी गेलो ठोकै लए, छोड़ि देलको से बुझलै ने, से बहुत जुलुम कए देलको। ले, आबऽ दे, आबऽ दे, आबऽ दे उगतान। कतबो एकरा समझा कऽ हारि गेलियै जे जैठना कहा कही रहै छै तहिठना नहि जिया, ई अपन बानी नहि छोड़ल। कहियो जाइ छलियै बाछी ठोकै लए? कहियो गेल रहियै बाछी ठोकै लए? जहियासँ बाछी लाबलियै यहाँ नैहरासँ, सजना तऽ हमही ने चरबै कथी छियै। बाल छै? जकरो ने मुँह कान, जकरो ने गाँडि पेन सोहाइ के उलहन दै छै। के उलन देलक? कोनो चीज जाइ छियै ओकरा लए मांगे लए, हँ। के उलन देलक? केकर मरचाइ सुरलियै बाछी? ककरो मरचाइ नहि सुरेलू हम। जबरदस्ती आयल रहै कहै लए? हँ, कहै लए आयल हैत। अहाँ संगे कोनो दुश्मनी हैत। दुश्मनी तऽ 6 बरस से बजा भुकी बंद हँ छै। तब कहलक अहाँके, हम नहि गेल रहियै ककरो बाल ताल मे दै लए, हम नहि देलू। बार एखनी बहुत बात बजि कऽ एहिठिना से गेलै जे तोरा नहि। बहुरिया के एना कए देबो, ओना कए देबो, दोसर दिना तेसर दिना देख लेबो, तऽ ओ जबरदस्तिये कहलकै। हँ, हम नहि देलू। कथी ओकर बाप के राज चलै छै एहिठिना? हमरा विश्वास नहि अछि। विश्वास छै ने, लाठी कोटना, लाठी कोटना के देलक। कथी करै लए जाइ छियै से यौ? आँय? एते चढ़ बढ़ के दुआर पर आबि कऽ हे, बात छोड़ि दियौ। कहलकै तऽ एने छोड़ि सुनू, देलकै। एने छोड़ै वाला बाते नहि रहलै एने सुनू हमरा। ने कहै छी। लाठी लाउ ने, हटाउ ने हमरा। हे, रुकू ने कहै छी। कहलू कि छोड़ि दियौ ने आब। छोड़बै केना के? कोई मरद पुरुष आबि कऽ दुश्मनी से हमरा कुछो से कुछो कहि देतै, सहि लेबै? ओ तो ककरो कमेलहा खाइ छियै छोड़ि हम? दियौ ने, जते बात करबै तते बढ़ि जायत। नहि, छोड़ै वाला बाते नहि रहलै। लाठी लिअ ने, हटाउ ने हमरा, लाठी लिअ ने, दिअ। एने सुनू ने, छोड़ि दियौ ने। हे बक, छोड़ि दियौ। की फेर? छोड़बै केना के? ओ दुश्मनी साधे लए चाहलकै। अखनी 5 साल के छै, आ फेर करबै तऽ 15 साल के हेतै, नहि करबै। एकर मतलब तोहर एमे छौ भाँज। एकर मतलब तू कोनो गलती केने छी जरूर, ओकरा मोबाइल में जाके ठोकली। हमर कोनो गलती नहि छै। गलती नहि छौ तोहर? नहि। तऽ फेर हमरा जा केना दै छी तू हमरा? तू हमरा नौटंकी देखबै छी, नौटंकी देखबै छी, नौटंकी, हाँ, नौटंकी देखबै छी। झगड़ो ने मुकान वही आबि कऽ, वही आबि कऽ गारि पढ़ि कऽ जेता, एकटा बात कहि कऽ जेता। हाँ, नहि छै हमरा मान सम्मान, हमरा इज्जत प्रतिष्ठा नहि छै? जाइ छै ओहि कलर वाला कोनो चीज मांगै लए, कलर मच्छर अपना आइ खाइ छै तऽ 1 कट्ठा बाड़ी लेलकै हँ, ओ अब तिरपिट रहै छै वही पाछू। हमरा पुरखौतिये छियै ओ सब। जाइ छै जहिना कहबै नहि जिया। आइ दिनसँ जे उलहन चलि एलै तऽ तोरा एको एहिठिना रहनाइ मुश्किल कए देबौ, से हम कहि दै छियौ। जो अपन काम करिया। उलहन सुनबै लए अपना रहै छै, ओना मारो करै लए नहि जा दै छै हमरा तऽ। हिंसा बारी देखैत देखैत हमे ओकर ओकरा नहि छै बकरी पशु। आब तऽ जाहि आओर दिना ओकर देबै। बकरी पशु चलि गेलै ताहि दिना ओहि बकरी पशुके हम टांग हाथ तोड़ि कऽ फेंक देबै। देखै छी केना दै छियै।